नहि, अहाँ सबके ई गमछा जे भेटल है तऽ पाग खतम भऽ गेल छलै ने? पाग नहि छलल है, ओ 3-4 टा कम भऽ गेलै, जते लोक छलल है बाद मे देबै। एखन उद्योग के दिन छलल है, ताहिमे जते गोटा छलखिन है 130-35 आदमी, सबके गमछा देलखिन है आ पागो 70-75 टा बटलथि है, सब आदमी के देलखिन है। पेप्सी पियलखिन है, पेप्सी आ पेप्सी सेहो आबि रहल छै, सब आदमी पीता। हाँ, सब आदमी पीले था से पीलथि है और पीता। आरो घटि गेलै, लाबऽ गेलै थऽ। सिखा के टहल गेलै। आ एगो चीज कहू, मांगि मांगि कऽ नहि ने लेलियै नहि। गमछा? नहि, ओ अपना खुशी से देलखिन नहि है। नहि, से एक बेर मंगालखिन हँ। यस या no, no work no pay, no discipline. अंग्रेजी मे बजै छथिन। की कहै छलियै चौधरी, अहाँ कहियौ ने, की कहलियै? एक बेर मंगालखिन हँ नागेंद्र सर। अच्छा, जे हमरा बाँस गमछा काटऽ लए नहि गेलखिन। अच्छा। पीबू। ठंडा आबि गेलै। बोतल लेब कि नहि लेब? बोतल छै दोकान। हँ यौ, काँटी जुगे हे लगबै छै। हे, ब्राह्मणक मरबामे कहूँ काँटी पड़ै छै यौ? फूक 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 फूकियौ ने, फूक फूक कऽ पीबियौ ने। हँ हे, फूकियौ ने। सुधीर काका नहि फूकै छथिन? फूकि कऽ पीबू। हँ। छै, तपत छै। तप तपत छै। चौधरीयो फूकि कऽ पीता। हाँ हाँ, जय जय कऽ ई देलकै भेल नागिन्दर। उद्योग के ठंडा जे अहाँ सब पी लिया गमछा काकी संग। काका नहि देखलखिन, जय जय कऽ देलखिन नागिन्दर। कोनो बात है जे ई कोनो काकी हमर नहि देखलखिन डिजिटल वाली आ काका नहि।